आब देखियौ, हमरा लिख कऽ देलकै डॉक्टर अहाँके, ओकर चिट्ठी हम अपनो रखने छी, अहाँ एहिसँ जाउ बाहर इलाज करवाउ। मतलब जर्मनके लेल हमरा सिफारिशे भऽ गेल है। जी जी। कहीं से तऽ यहाँ एगो मेडिकल बोर्ड रहै बनल गृहमंत्री के संयोजकत्वमे, तऽ उहे बोर्ड हमरा सिफारिश केलकै कि वहाँके यो चाही अहाँ नेपालमे। अखनो हमरा देखियौ बैसऽमे दिक्कत, एना बेसी काल हम बैसै छी जी जी, तऽ हमरा दिक्कत भऽ जाइ हवे, तऽ हमरा कनि कड़ा चाही। तऽ ओ जे सिफारिश कऽ देलकै अहाँके, तऽ ओ चीज हम अहाँके अथी केलियै, दऽ देलियै ओकरा मेडिकल बोर्डके। मेडिकल बोर्डके जे देलियै हम, तऽ अहाँके ओ चीज भेलै, ओ अहाँके कैबिनेटमे, भट्टराई जीके कैबिनेटमे पेश भेलै। भट्टराई जीके कैबिनेटमे पेश भेलाके बादमे पहिल मीटिंगमे भेलै कि एकरा जर्मन पठायल जाय। तहिया रहै स्वास्थ्य मंत्री मथुरा प्रसाद श्रेष्ठ। मथुरा प्रसाद श्रेष्ठ अहाँके हमरा आबिकऽ कहलक, बाबू जे तपाईँलाई जर्मन जाने फिक्स भयो, यसो यसो भयो, तपाईँ तैयार हुनुहोस्। ठीक। दोसर बाजीमे जे अयलै तऽ फेर हमरा कहैए कि तपाईँलाई जर्मन खर्च 10 लाखवाला गर्ने, स्टिलको मेरुदण्ड लगाउने भटिबडा कि मरेको मान्छेको म्याचिङ गर्ने। तऽ हम कहली, मन्त्रीजी, आ मन्त्रीजी भनौँ कि डाक्टर साहेब भनौँ, यहाँ त स्वयं विज्ञ हुनुहुन्छ, हुनुहुन्छ, उचित के होला भन्नुहोस् त। हमरा कह्यो, भाइ बाठो हो, उचित त मरेको मान्छेको भटिबडा लगाएकै राम्रो, त्यसमा 36 लाख खर्चा छ, तर त्यो खर्चाको लागि चिन्ता छैन, त्यो जर्मनको एउटा संस्थाले दिने कुरा भइसक्यो। तर तपाईँलाई चाहिँ यो स्टिलको भटिबडा लगायो भने 10-10 वर्षमा यो फेर्नुपर्छ। जी जी। आज यो व्यवस्था छ, भोलि कसको सरकार आउँछ, के हुन्छ हुँदैन, तपाईँलाई कसले खर्चा दिन्छ? हम कहली हो, यही भविष्य हेर्दै म पनि त्यही भन्दैछु। अत्यक बात भऽ गेलै, तपाईँ तैयार भएर बस्नु। तेसर बाजी जे अयलैए तऽ सीधे कहै छै, I am sorry. अच्छा। हमरा तऽ कहै छी तरबक लहरि कपार चढ़ि गेल।